हेलो। हाँ, धरबा हट्ठो घड़ी मजाक के फुराइत रहियो, बड़ मजाकिया छ। कथी कहै छ तोरे बहिन के? ई ने बात सुन के हमरा हंसी लागि जाइयो। बाते सब यान करे जाना। हाँ, अरे कोनो दोसर बात हो त बाज न। ठीक है, सब चीज ठीक है। हाँ, केला तोर ठीक नहीं है? तो जाके ठीक कर दियो ना। ठीक न है तो जाके ठीक कर दियो। आ यहाँ ढुक्का फर्की लागल रहै छी। ए ढुक्का फर्की के छलु? के छलु? ले हमर मोबाइल। के छलु? हमर बहनोई छले। क्या छले? बहनोई छलु? हाँ। बहनोई से ना बतियाई है? गे दैया, तऽ बहनोई से केना बतियते? कथी? कनि हंसी मजाक कलके तऽ नहीं कहलू। तू हंसी मजाक करबे? तू बहनोई से हंसी मजाक करबे? बहनोई कैला होई है सार? बहनोई के रिश्ता कैला होई है? तो जो ना ओकरे से बियाह कर ना, बियाह कर ना ओकरे से। गे दैया। अइया छे कैला? My गे my. हैं? अइया तो छे कैला? नहीं नहीं, हम पूछै छी, एकरा ते हंसो बाजि लै छी तऽ अहाँ कैला ओना करऽ लागै छी? हंस बाजि लै छी गे? हम देखै छियौ तऽ एते करै छै आ नहि देखै होबै तऽ कते करै हेबे? आँय, कते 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 करै हेबे? कते करै हेबे तू? आँय, कते करै हेबे तू? कते करै हेबे तू? तोरा तऽ हमरा मन करियो मुँह फूल छे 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 छिते छिते ने मुँह फोड़ि देती मोबाइल के, फोड़ि फाड़ि के फेंक देबो मुँह। राख राख। कहलकै केहन सोच भऽ गेल अगर। My गे my, बाबा दे तोड़ि देलकौ गे my, my गे। ये दैया, ये के फोन करला? हाँ ये दैया, हेलो। My गे, मारे मारल गवा। केकरो से फोन में बतियाय रही छी तऽ की जाने गेली ओकरा दिमाग में कथी पैसि गेलै, नहीं पैसि गेलै। ये के हन है शंखालू? किया ना गेलियै? आँय, कथी? ये चुप रह, नहीं कान। बहनो आइ रहलै फोन कयने, किनका हँसी मजाक कऽ लेलकै ताहि लागी। गो भाइ गे, हड्डी तोड़ि देलकौ गे। हड्डी में मारलक हुआ। के हन है बौहक जलमल? आँय, बियाह खून में, बियाह कर खून में कहलकै बड़ सुख से राखब आ तोरा अखन मरल कुआ। नहीं कान बेटी, तो नहीं कान। गे भाइ गे, ओहि दिना हमर मितिन रहै फोन कयने तऽ हँसि हँसि के मानि ले लोक के अपन दुख पीड़ा कहियै, आब तऽ डुक्का पर की लागल रहियो। जे तोरा हड्डी तोड़लक हुआ, अइया बदे बौहक जलमल के ओकरा तऽ हम ढाव फोड़ि दै छियै। या बदे राख बेटी, तो फोन राख, हम अखने अबै छियौ कि हमरा बेटी के मारऽ वाला। आँय, बियाह अखुन में मुँह धौसा कल के बोलो, नीक से रखबै, बढ़िया से रखबै बोलू। आँय, ये कतऽ गेलियै? ये माय गे, ई बुढ़वा तऽ खाली धारा पीर के अइलै कि नहि अइलै? किया नहि गेलियै? ये बुढ़वा छी। आ ये गड्ढी भेलै, गड्ढी भेलै ये। ये अपन मन तोड़िया के मारलक ये नेसमान में। ओय हमरा बेटी के मारऽ वाला मारलक ये। हाँ। ये ओकर मन तन हमरा बुझाइया सनकल है की? सनकल न है। ओकरा तऽ हम देखियौ ने अच्छा, चलू ने। कथी चलू अखनिए जे है से देखा दै छियै हम चलू ने जुआरि रही फेकैत ओ जैसे हम हम तऽ रहऽ नहि जा चलू मालूम हब पूरा सामान अहाँ खरीद देलियै हमरा अहाँ कुछ नहि अहाँ तऽ हमर जान छी एकदम नसमान के ई मजाल कल्ला पर मसाला हम पीस देबै ये बुझाइ है कतऽ छै तऽ पिता के ये सामान भऽ गेल लेल हाँ लऽ चलि लेलियै ले। सब चीज कीन देलियै ये मन तोरिया के मारलक यो गे जीजा मारलक ये दीदी हाँ उहे टोटी वाला मारने होते कि क्या मारने होते केना मारलक आई सार मेहमान माँ के हड्डी छिटका देबै या तो हड्डी ये चीर के सुखला धऽ देबै ये ले बुझाइ आओ चलू आ चल ने जल्दी जल्दी चीर जल्दी के हम सुखला धऽ देबै ये ले बुझाइ रौ भाई हम की करू हमहूँ घरवाल के पाछा जाइ छी थुथुरै करै छै थुथुरै तो खाना नहीं बनेले है दू थप्पड़ मारि देली ओतऽ थुथुरै करै छै तोरा थुथना जे है से आरो मन से थुरबौ तब तोरा जे है से आदत छुटतौ ओना तो मानऽ वाली नहीं छै से समझ रखिए तो जेबे कि नहीं खाना बनबऽ है तो जेबे कि नहीं खाना बनबऽ है ई काम कऽ के एली है आ भुखले रहू बजै छै केना नहि बजै छै केना नहि आँय बजै छै केना नहि थुथुर आदमी कहीं के उनटे चोरी आ उनटे सीना जोरी कहलकै जे चुपचाप खाना बनाना तऽ हम ओहिए जे है से कुच्चा कऽ देबू सोझे से आदि लहसुन जकाँ थुड़ि देबू के के चल ने जल्दी चलू ना आइए आबि तऽ गेलियै इएह चीर के सुखला धऽ देबै ये ले बुझाइ के हमरा तऽ खून घोले है ये हवे हमर बेटी जमा जमा हमरा बेटी नहीं तान खून खोले है बेटी तो बेटी के चला मारना जमा जमा ये तो चुप रह तो चुप रह चुप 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 नहीं ये कैला मारली है अरे अहाँ सबके के बजेलक नहीं नहीं ये हाथ मारली है कैला से कहू तो हे घर में झगड़ा लोग के केकरा घर में नहीं होइ छै ये ना कह के कहू मारलक ये के तो ये हमर बेटी कौन सा जुलुम कर देलकै जे हाथ रे जुलुम केना नहीं केलकै जतऽ ततऽ फोन पर बतियाई है रे शंखा वाला जत तत कभी साथी सब बतियाई तो शंखा करते साथी बनने है हाँ। साथी बनबे है लाज शरम कैला मारलक ओकर? देखी लाज शरम छै कैला मारलक क्या ओकर? माय हाँ। ओहि दिना मीटिंग कयने रहै हाँ। आ काल्हि पहुना फोन कयने रहै कैला मारलक ओ हँसी मजाक करी तब एक रति हम हँसि के पहुना से तो हंस हंस के बात करते तो कथी कान कान के बात करते ऐ बहु डालो केहन भऽ गेलै जे कहलकै जे हे देखलू माई कह दै छियै कथी देख लेतै ठीक नहीं होय कथी देख लेतै से कहू। हमरा घर आबि के ओना नहीं करू ई घर है कहाँ एक के घर है अहाँ के समझा दै छी हमर गलफुलिया बाली पर अहाँ उड़ी नहि देखा सकै छी ये कैला हमरा उड़ी देखा ये कैला देखी तऽ देखी तऽ देखी तऽ बात करब देखी तऽ। केहन केहन मर्दाबा के हम सिद्ध करै छियै हे आ ई कथी हम कोनो कमजोर मर्दबा छी कमजोर है कमजोर छी कहि दै छी हमहूँ कह दै छी नहीं नहीं अहाँ कैला मारलियै से कहू तऽ जे बेटी धर्म भाई मारबै नहि कैला मारलियै हे जी गलती कर दी तऽ मारबै अहाँ देखबै हमर बेटी बड़ गलती करे है गलती नहि करी तऽ एको रत्ती अहाँके विचार नहि हे विचार नहि अबैया अहाँ सबके बड़ विचार है ये कथी के गलती ककरा तोरा भाई गेलैया भागि नहि जे नहि रखबै तऽ भागि जेतै चुप रह ये तोरा लाज चुप रह तो। मारलो है एकरा हे कथी के लाज आय हो, तोरा लाज नहीं लगलो जकरा मारलो है कथी के लाज हैं तोरा बड़ लाज हो रौ भाई हमरा घरवाली के बैग रखिए हे चुप ए, कथी चुप गत्तो चुप ना कथी का चुप कथी नहि चुप छै कथी नहि चुप छै सिक्का पता रहबे अभी सिक्का पर चढ़ै छै चढ़ा दी ने सिक्का पर तो तो हटाई हाँ हैं ये गलफुलिया बाली ई अन्ना मेहमानमा नहि बुझतै सही एकरा कहै जे है बाबू। कल्ला पर मसाला पीसू तऽ ते कल्ला पर मसाला जेना अपने पिसबाबै छी तहिना पिसबाबै छी नहि हमरा बेटी के हम मारब तो हमरा तऽ बेटी के नहीं नहीं हमरा बेटी के मार लिया अकेला से कहू मारबै हैं? मारबै कैला मार लिया हे देखो हे देखो देखो हे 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 ये ओ बाबा ओ my देखो हे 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 देखो देखो हमरा बेटी के मारा वाला मैं हुराई हुराई देब, हुराई देब मुंह का उड़ा ना एको रत्ती लाज शरम नहि एकरा कोई लाज छोड़ दे माय माय छोड़ दे छोड़ मारलक हो तभी अच्छा बच्चा भी छोड़ दे माय ना ना छोड़ छोड़ दे एकरा मार यार ये आदत छोड़ हम दियौ ने मेहमान कहै छै ई कोन रंग के साहस है मर्दान में उठा के पटक देलक केहन केहन मर्दाबा के हम सिद्ध करै छियै आ यहाँ कोन गली में छी चल गे माल तोरिया चल वही चल बेटी हमरे घर पर रही है चल। शंखा के गोटी खा का फिट बकायब हमरा घरे तब ल जायब हमरा बेटी के। चल गे ना चल। आई बेर विदाई चलू यजमान चलू। अपना बेटी के। चलू चल चलू घरे। कहै है जे हमरा बेटी के मारे वाला बग मारना चल मार। ओ बाप ओइ केहन घर में बियाह भऽ गेल हो दादा। अब देखो तो जतऽ ततऽ फोन करते नहीं समझाबै नहीं एक थप्पड़ मारबै। एक थप्पड़ मारि देली ओहि लागी सबके बजा के पिटबै लग। ठीक है चलि गेली तऽ चलि गेली जाय दे। ओहन घरवाली से बगैर घरवाली के ठीक।